माछ लै जाइ जेबै ये। ई कहाँ निकलै छै घर से कोई? ये यौ चाचा, माछ लेबै? चाची, कतौ ककरो नहि देखै छियै। ये बौआ, माछ लेबै? जहिया माछ रहै छै तहिया कोई नहि पूछै छै, आ माछ सब बिक जेतै जहिया तहिया कहतै, भाभी माछ लए कऽ नहि एलियै, क्या ने गेलियै। ये बौआ, छियै ने घरमे? आब घरे छियै रे? हँ, आबै छियै, पठबै छियै, रह ने। राम खेलन छियै रे? हँ, कथी कहै छी? कथी ला हल्ला करै छी ओते, से कह तऽ। की भेलो? दिमाग खराब कए कऽ राखि दै छै। तोरा तऽ जहाँ कुछ कहै छौ तही मे दिमाग खराब। कथी भेल? अहिना ओहि दिना छोड़ि देलही, घोंघी वाली आयल रहै माछ, ओना हल्ला करै छै, बड़ी सुन्दर घोंघी माछ वाली के छै। मुँह देखने रही? नहि। चित चढ़तियो ओ घोंघी खाय। अरे, तऽ ओकरा सब पर लेनी देनी छै, माछ वाली के देखी ने की न दे दो से। आदमी जे छटकर रहतै तऽ ओकर माछ लै छियै, ओकर सामान लै छियै हम। आ ओ लेढ़ल घोड़ल कभी ने ओ कथी तेहन साफे नहि खसि पड़ल छी हम। नहि नहि, तऽ ई तऽ बढ़िया है, तऽ देखी ने तू माछ के। नहि लेथिन? जे देखै, हल्ला दै छै। ए ये नहि आउ, ये नहि आउ, के छियै देखबै तब ने। हँ, तऽ वएह तऽ कहै छियौ, हमरा जा दे तब लिअ। ये बौआ, हम छी। हँ, यहाँ छियै? हाँ। अरे बाप, तऽ पहिले ने कहना चाही। कहाँ देखू ने, कपारे पर लेबा, खड़े खड़ी लए लेबा। हाय, दै छी। एक रत्ती लिबियो, एठना राखियो, उघारियो, देखबै तब ने लेबै। बाप कहै छै कि की छै नहि छै। है। बाप- ताजे माछ छै, कोतरी माछ छियै ई। कोतरी छी? हाँ, देखू। अरे। नहीं है बेसी, बेचलिए टोला भरि, बुझलिए? उघारियौ आ ने। 1 किलो 1.5 किलो देखै छियै ने, 1-1.5 किलो बचि गेलै। दस डायरेक्टे सोहाइ से नाम उघारि देलियै, मने सुआद एतै। जा। 10 का नजर पड़ल हेतै ने, पर सुअदगर नहि लगतै कनी। कथी धीरे कथी धीरे बजै छी अहाँ? कोनो चीज के मजा से एक रति एंजॉय लए के, एक रति रेस्ट। हैया लू लू, अस्थिर एके रति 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 से भेल। अच्छा सुनू भौजी, यहाँ तऽ कहै वाला छियै, हंसी मजाक में कहि दै छियै। यहाँ जे दुल्हन बनि कऽ भाईजी से बियाह केलियै या सोहाग राति में गेलियै तऽ डायरेक्ट बजै लगलियै? केना बजऽ लगबै ओटा? यहाँ यहाँ रस वाला बात छै। यहाँ एना के गेल हेबै, हे देखियौ, एना एना। नई नवेली दुल्हन। आ धीरे धीरे, हे देखियौ ने, गे म्या, गे म्या, शरमाइत हेतै ओ। आइयो गे म्या। गे माय, तखनी हम अपन घर बना ले थोड़ी न छी। मतलब एकटा के सोहाइस ना उघारि देतियै तब स्वाद नहि ने आबितियै। है, तऽ माछ में आ सोहाग राति वाला बात में कोनो स्वाद है तो? ठीके यऽ, माछ भरि से भरि साख नहीं, ये ताजे ताजी छै ई। भवकै नहि यऽ। ये सुंघू ना, सुंघू ना, माछ भमक भमकै नहि छै तऽ सेंट मारै छै। एनो घास बेसी, ओनो घास हमरा भवक लगिए, जेना ओ केना यऽ नहि यऽ, केहन गेल। ई ई ठीके छै, ओ तऽ कनि देह टेढ़ करि देने ए छै। देह टेढ़। हँ, केने ओने ठंडी ओने लागि दियौ, गेल। ओने दियौ। बुढ़बा ओ कहलकै काँय काँय करै छलै ने। केना दै छियै? माछ ई देखू ने, कोतरी माछ 450 रुपए किलो छै। बाप, एक रति हंस बहि लेलियै, ओकरो पैसा वही पर धए दै छियै। भौजी, ई बात नहि ने नीक लगैया। 200 रुपैआ मे डेली आबैत रहै छै, खुशामद करैत ये रहै छै। कोतरी माछ नहि भेटत भाईजी 200 कै टका। दिना साइकिल पर डेली बान्हि के आबैत रहियै, रे राम खेलन माछ लेबही रे? 200 टका किलो। भाईजी से लेब भाईजी अहाँ। यहाँ एक रति एलियै तऽ यहाँ अब कहैत रहै छै तऽ कनि मिला के दे। मिला कऽ दह ने, मन भए गेलै खाइके। ओ तऽ बुझाए हमरा मन लागि गेल, और एकोटा कहाँ यऽ मन लागि। बाजार में तऽ 450 टका दै छै। तऽ हमहूँ तऽ साढ़े बाजार में चारिए सए 450 दै छै। की हमहूँ भेल? 450 कहलियै। बाजार छियै ई? नहि, से वएह कहलियै गाम 150 टका माछ कोइ नहि पूछैत रहै छै, तो आबै छै भीख बजै लए गाम ए, पर। 200 टका नहि होत जहाँ ना। भाव हेतै सएह की। जेहा भाव सेहा भाव। नहि नहि, से रहै कते 200 रहै तऽ। हम कहै छी की? कथी? जाइ छियै हम अङ्गनामे, कहबै मसाला पीस देतै तब। माछ माछ के तऽ भाव हेतै तहन ने मसाला पीसती। हमर झौरा जे तऽ और नहि, नहि हम जे देख लै छियै ने, जे हमरा पसन्द पड़ि जाइ छै, ओ ओकरा लइए टा लै छियै। हाँ। तब तऽ हम 450 टका दियौ। जाबे देखू, लेबै ने देखू हम ताबे बौआ। मन स्थिर नहि। एक एक किलो नहि बाजार छै। के भाव छै 450, गाम में तऽ सस्ते ने रहै तऽ छै। चाचा, 1.5 किलो माछ छै। हँ, तऽ भेलै। 1.5 किलो 450 मे ठीके, तब हँ, ठीके। तऽ तब वएह कहै छियौ। एकटा बात इहो छै, यहाँ कहलियै ने 400 टका। हाँ, 450। 450। हाँ। 50 हटा दियौ, 400 मे दए दियौ। आ यहाँ बोलू, आब साँझ पड़ि गेलै खाइए पिए लए, आब हम दए आयब राति कऽ। नहीं नहीं, हमरा माछ चित पर नहीं बैठैया, हम खाली बेचै छी, बुझलियै? तऽ यहाँ के खिया पिया के साथे ने ने जाब। एते टा के बैटरी वाला टॉर्च छै, हमरा मारै छै तऽ तोड़ नहि चलि जाइत नहीं रहै। नहीं, हम जाइ छी, फेर हमरो घर में खाना में माछ दऽ दियै। दियौ पनिक मे दियौ। दै छी। लेकिन वएह छै ने, राति के तेहन के सुतियै ने, एकटा एकटा के खड़ बेरा देतै, तेहन भगर छै टॉर्च। नहि नहि, हम नहि एको रहै रत्ती छी। आ टेंशन भैया नहि। बोलत नहि, बुझै अपना से छियै? दए दियै, हम जेतियै ने तऽ भैया नहि बोलती। नहि नहि नहि, तेना नहि, घरमे बहुते काम काज छै आ माछ नहि बुझै छै, माछ बेचलियै औरो माछ कोइना छेबे कोइना कर मारलक? पोखरिमे गिरेना छै ने, तऽ उहे निकाललक। एकटा बात बुझलियै? ओहि पोखरि पर सब दिना जाइए माछ मारै लए। के? भैये। हाँ। आ ओहि पोखरि पर ओगरबाहमे केकरा देने यऽ? ककरा? ओहि छौड़ा के देना छै, जनरेटरा के। आ जनरेटर के बहुत तेहन बिगड़ल छै ने जे की कहब भौजी, बाते नहि पूछू, तते खराब छै ने। जेना गाछ नहि राति कऽ हाँकैत रहै छै, कथी ने कहै छै जादूगर सब, ताहि हिसाबसँ ओकर नजरि चलैत रहै छै। बाप रे बाप, दुनू टाके हम देखलहुँ ने, हम एक दिना देख लेलियै, हमरा दुइए सए मे अखनी माछ दए देतियै एते के तऽ हम कहितियै भौजीके जाकऽ कहि देबो, डरेसँ दए देतियै। गै my, तऽ इहे ने एहन अथी होइ छै ने। यहाँ कान बात नहि दै छियै, यहाँ एक रति आइए चासो हम नहि जाइ छियै राखै। मर्दवा के कहबै, अपना से ध्यान देतै तब होतै। घर वाली घर वाला के कंट्रोल में राखऽ पड़ै छै। युग जमाना खराब छै। गे my, गे my, हमरा दीची थाए नहीं छाली बदर खसुआ के दोसर संग चक्कर छै। ये रात के 2 बजे 3 बजे रात के दारू पी पी के आवे छै। ये बुआ, ये हाथ जोड़ै छी, बुझलियै कि नहि? हमरा पकड़ा दिए एको दिना, बुझलियै? हम की ई माछ की अहाँके 10 दिन हम माछ फ्री में देब, आइयो लऽ लिअ फ्री में। हम पैसा बाप तैसा रे। नहीं लेब, एक दिन भौजी- हमरा पकड़ा दिए, हाथ भौजी जोड़ हे, के कहै छियै। हमहूँ यहाँके कल जोड़ी छै, हमर नाम नहि कहबै भाईजी के। हमरा कहना रे बौआ रे, अपन ननका शपथ तोहर बा- शपथ, तू तब- ककरो नहि बजी है, लेकिन हमरा बजा गेलै लाटे में, बुझलियै ने? तब हमरा दिसन उलैटो के नहि ताकैया, बिछना बजाय छै सुति रहै छै। हँ, एकरा परिवार नहि से नहि, एकरा तऽ ई नहि पेट भरि जाइ छै तऽ घरमे की खायत, की रहत? बात बुझै छियै? कहै ने क्या दिन के बनेला खाना ओहिने रहि जाइ छै, ओ नहि खाइ छै। कतऽसँ खायत? खेबे नहि करत। एहिठिना माछ मारै छै पोखरि पर, ओकर बहुरिया जनरेटरा के तैर भुजि कऽ दै छै, ओहिठिना पियै छै, दारू खाइ छै, यश मौज करै छै, घर जाइ छै ये तऽ बुआ, हाँ, ये ये बुआ पकड़ा दियौ, ये ई गोली भाग एकदम छोड़बै नहि, माछ पकड़ू तऽ हमरा हे, सुनू कहब कहै ये छी। बुआ। ओकरा नहि कहब। ओतऽ- हमरा कहलियै ने यहाँ, हम एक दिन यहाँ के डायरेक्ट सिर पर पकड़ा देब। ओतऽ ये बुआ सिर ये पर पकड़ा दे, लेकिन माछ यहाँ के एक महीना हमरा खिबऽ पड़त। एक महीना की 2 महीना खियाबियै ये घर किया वाला तऽ ककरो- घर चलि जेतै तऽ हम कथी करबै ये? ककरो उजड़ल घर बसबै छियै तऽ यहाँ खिएबै ने, ओतनो नहि करबै तऽ की करबै? खिएब की? किया तऽ हमरो मेहनत करऽ पड़तै, ओकरा पर नजर राखऽ पड़तै। होतै हर बुआ, बखत। होतै। ठीके छै भौजी, जाउ। होतै, जाउ, ठीके छै। होतै। हम अपने बना लेबै, जाउ। कहै छै कि ये क्या कहना भाँज जोरे ए सब ठके सबके आराम खेलना ठके कहै छै ने बापके, सएह भाँज भए गेलै। एतेक दुनिआमे तऽ ठकि लेलियै, एकरा हम हाथ लगा देबै? इहो छै 36 तऽ हम छियै सारके 38। और से छोड़ैवला नहि छियै, बुझली ने? हमहूँ 38। एकर घरवलाके तऽ ओहन कामे नहि छै, बेचारा शुद्ध आदमी छै। आ बलोसँ जनरेटर बहुके नाम लगा देलियै, एकटा तऽ बहाना रहै कोनो भाँजे माछ ठकि ली। आ एहन रस पकड़ा गेल छै ने हमरा, आब 2 महीना माछ खा कऽ तऽ हम दुनू बाबू धोति फोड़ि लेबै। एकरा ओहन काम रहतै तब ने देखा देबै। हमरा कुत्ता काटना छै, एकरा पाछू हम पड़ल। कहलकै कि अपन काम है बनता या भाँड़ में जाय जनता, हम देखे ना फुरै छै वएह सी I D लग। भैया पनीर की केगो? 10 आर तऽ तू की बुझबै भैया रे? पनीर में की चोरे माछ चेर माछ। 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 माछ की करबे? माछ के की करबै? कंठी बान्हबै गर्दिन में। माछ के लोग खाइ छै, कथी करै छै? आइ माछ बुझना नहि छी छै। हाँ। फक घचना न तन माछ के टीटलबी, माछ के टीटलबी, टीटलबै टूटल के पीट लेबै। नमस्कार। नमस्ते। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल हैत तऽ कमती में एक आदमी एगो लाइक कए देब। बिल्कुल, जते चाहे वाला दर्शक है। जी, सबके प्रणाम करै छी। हमर चैनल के सब्सक्राइब कए देब और कमेंट आ बेल आइकन घंटी के ओहो दबेबै।